बाबू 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 ई तू की कर रहल छ बाबू की करबै तू जाना चाहै छी आय ओ छाड़ा के आ ओ छौरी के गड्ढा में गाड़ कऽ ओकर जिंदगी के अंत कऽ देबै बुझले नहीं ई बात केकरो पता नहीं चले के चाही नहीं बाबू दीदी के नहीं कुछ करा हैं दीदी के कुछ नहीं करा कुछ नहीं करबै कुछ नहीं करबै देखिए आगा आगा की करै छै हमसे बाबू अरे तू देख ली बाबू दीदी के नहीं कुछ करा जा, जा। बाबू रुक जा आय पता लग जाता है बाबू तू रुक जा ना बाबू बाबू तू छोड़ दो ये सब ये सब छोड़ दो ना ये सब छोड़ दो सिर्फ डॉक्टर के चेकअप के इंतजार है जखने सुनेते हमरा उ बात तखने दुनू के पकड़ के एहि गड्ढा में गाड़ देबै हम जिंदा दफना देबै जिंदा नहीं बाबू नहीं ये सब काम नहीं करा तू बाबू ताकि वो अपना जवान से वो छाड़ा के नाम लेना बिसर जेतै बाबू तू ये सब काम नहीं करा कलंकी के कलंकी के कलंकी के तू बचावे चाहै छै कलंकी के बचावे चाहै छै तू? कलंकी के बचावे चाहै छै तोरा बुझे के चाही कि इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा की होइ है लेकिन सबके उ नांग देलक हाथ पर कऽ कऽ आ ई टाका भर के छड़ा के संगे पीछे प्यार मोहब्बत के रास्ता डॉक्टर से हमरा पूछे दे तकर बाद आगा हम रिजल्ट निकालब बाबू हैं? एकरा होश एलै हन कि नहीं तक कहाँ एले कतेक मारना मारना हक से राते से ही बेहोश है का देख जखने एकरा होश एतै कि 50 लाठी खींच के मारिया 50 लाठी बुझल कि नहीं बाबू डॉक्टर से पहले निपटे दे हमरा डॉक्टर की बात भेल जल्दी बताओ अरे बात की रहते बुझलिए कि नहीं पहले मोन स्थिर करू जे मोन बात स्थिर नहीं हाँ जे बात के अहाँके शक रहे उहे बात छै 7 महीना के छै 7 महीना के हाँ हम झूठ नहीं बाजब हम अपने देख लेलिए जाँच लेलिए पड़ताल कऽ लेलिए बुझलिए कि नहीं अब एकरा जिंदा रहना ठीक बात नहीं है हटो अरे बर्दाश्त करू ना बाबू बाबू दीदी के नहीं मारा बर्दाश्त करू ना जल्दी बाबू दीदी के नहीं मारा ना सुनू नहीं घोड़ा दीदी के नहीं मारा ना दीदी के नहीं मारा ना नहीं मार बाबू बाबू ए ढोरा बाबू अरे ढोराए बाबू अरे सुनू ने पहले बात ई मार समाप्त कर देबै हम कलंक के अरे मार पीट के लाता एकर समाधान नहीं भऽ सकैए डॉक्टर साहब अहाँ बात नहीं बुझै छियै कते बड़का काज केलकै जे अहाँके पता है अरे हम बुझै छियै एना अहाँ तमसेबै एना औतेबै तऽ नहि भऽ सकैए एना खून केलासँ कोनो एकर उपाय नहि भऽ सकैए जै समाज में हम शान से जिए छी सर उठा कर चल रहली है उस समाज के लोग हमरा की कहत अरे हम बुझि रहल छियै डोराय बाबू बुझि रहल छियै लेकिन पहिले अपना आपके शांत भऽ कऽ सोचियौ विचारियौ तब कोनो कदम उठाउ लोक नहि हम किछु नहि समझबै आ किछु नहि सोचबै हमरा एके गो फैसला है कि जिंदा बाबू डॉक्टर साहब की कहे है सुनू ने ढोराय बाबू आवे सुनू ने अरे एना होतेला से नहीं काज है बुझलिए की नहीं आ खून कुना में से ई काज नहीं है हमर बाबू कते कसाई भऽ गेल की पानी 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 पानि पानी हम अखन पानि दै छी अहाँके पानी हम अखन पानि दै छी अहाँके कहाँ चला तू कहाँ चला बाबूजी हाँ कहीं एकरा पानि दऽ दियौ पानी पानी के तू बात कर रहा है हम एतबे गुनाह कैले छी न कि हम ओकरा से प्रेम कैली ये ओकरा हवा तक ने हम शरीर के अंदर जा देबै हवा के हम रोक लेबै ताकि ओकर दम अहिना पानी के लेल मर कट जाए बाबूजी एहन जुर्म नहीं करू हम ओकरा बिन जिंदा नहीं रह सकै छी क्या कर कर तू छी। प्रेम ककरो से कैल नहीं जाइ छै। प्रेम से भगवान के दिल वरदान छै जे ककरो ककरो नसीब होइ छै, भऽ जाइ छै ओ। कम से कम तो बरादरी पर तो ध्यान रखी। बरादरी के लोग की कहत हमरा? यौ ढोराई बाबू, यौ ढोराई बाबू, अहाँ ई की कऽ रहल छी? की कऽ रहल की छी? कऽ रहल छी? हिम्मत से काम ला बाबू, हिम्मत से। जाइत पाइत की अहाँ बात कऽ रहल छी? या दीदी रखियौ ओहि दिन के जाहि दिन में एगो स्कूल पर एगो बेंच पर सब मिलके पढ़ै लिखै छलहुँ आ जाइत कहै छियै ओहि पर छोटका बड़का सब पढ़ि कऽ को कलेक्टर भेलै तो इंजीनियर भेलै, ताहि कालमे अहाँके जाइत पाइत नहि बुझाय, केना अहाँके जाइत पाइत बुझाइ? ए, एकर औकात की है? आय, जे हमरा घर में हमरा बेटी के संग एहन सलूक केलक, की औकात है एकर? देखियौ, पहिले एकरा होश आबे दी, होश, तकर बाद हम पता लगाबै छियै। देखू ढोराई बाबू, थोड़े सोचे के कोशिश करियौ। प्रेम एगो बड़का सागर छै, केकरा से केकरा प्रेम हेतै क्यों नहीं जानै छै। ऐं? भगवान साक्षी छथिन, प्रेम के कोनो मोल नहीं छै। एहिमे ने जाति छै, ने धर्म छै, ने पाइ छै, किछो नहीं छै। प्रेम ककरो से भऽ सकै छै। एहि लए एते अताहुल नहीं हो, एते अताहुल नहीं हो। बाबूजी, अगर हमरा जिंदा देखा चाहे छी तो इनका छोड़ दिया। उठू ना, आ तो हमरा संगे साथ जिया मरा के कसम केने रही, इतने एतबा जल्दी हिम्मत हारि गेली। हम हमें नहीं जी सकै छी बाबूजी। हम आके हाथ जोड़े छी, हम अपना प्यार के भीख मांगे छी। किछु नहीं चाहिए हमरा से, हमरा से किछु नहीं चाहिए। इनका छोड़ दियो, कहीं पानि दे दियो। गलती यहाँ के नहीं, गलती तो हमर है। हम कहाँ नीच जाति के, अहाँ ऊंच जाति के। हमरा जाति पाति देख के तब हमरा प्यार करे के चाही। आ तो कम से कम ऐसा नहीं बाजू। प्यार सोच समझ के नहीं कहल जाइ छै, प्यार तो भऽ जाइ अगर छै। हमरा जाति के अहाँ रहतियै तो हमरा ई दिन नहीं ने देखे पड़ी। जाति चाहे कोई भी हो, प्रेम करे वाला के लाख सितम झेले ही पड़े छै। बाबूजी, हम अहाँके जीवित नहीं रह सकै छी। अहाँ हमरा संगे जिए मरे के कसम केने रही, की भऽ गेलै तो जल्दी हिम्मत हारि गेली? हम अहाँके बिना जिंदा नहीं रह सकै छी। हम हिम्मत नहीं हारलू। अगर हम हिम्मत हारने रहती तो कखनी हम भाग गेल रहती अहाँ के घर से, बुझलो? लेकिन अहाँ के बाबू के खुशी के खातिर हम यहाँ पर उपस्थित छी। अहाँ के बाबू कम से कम साथ जिए नहीं दे सके तो कम से कम साथ मर तो सके। अगर हम हमर दोनों बाबू- आदमी हम साथे चल जाब दुनिया से। अगर हमर बाबूजी अहाँके मारऽ चाहै छथि ने, तऽ अहाँ से पहिने हुनका हमरा मारऽ पड़तै, कियाकि हम दूटा जान छी, लेकिन जिसमे की छै, प्राणी की छै। तू कहीं के नहीं छोड़ले हमरा, कहीं के नहीं। लोग सही में कहल कर कि बेटी जखने जन्म ले सब हाथ धरती कले उठे, तहिया तू केला हमर इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा के तुम मट्टी में मिला दे। तै दुआरे तोरा जिए के कोनो हक नहीं हो, कोनो हक नहीं हो। गड़ा साला बाबू, गड़ा साला बाबू, रुकू बाबू, रुकू ने, रुकू ढोराई बाबू। डॉक्टर साहब, अरे रुकू। ओए वएह गड्ढा में दुनू के दफना देबै हम, बुझलहुँ कि नहि? तखने साँस लऽ सकै छियै। ऐसा अहाँके नाम भऽ जायत, नाम भऽ जायत यौ ढोराई बाबू। नाम नहि भऽ जायत, लेकिन प्रेम आ मोहब्बत खत्म तऽ भऽ जेतै। अरे अहाँके प्रेम मोहब्बत खत्म केला सब प्रेम मोहब्बत प्रेम मोहब्बत खत्म नहीं हेतै। बात की बुझै के बुझै छी कोशिश बाबूजी करू। कि हमरा इनका मारला से एहि दुनिया में प्रेमी प्रेमिका सब खत्म भ जाते, कोई ककरो से प्रेम नहीं करते। बात बुझ यहाँ के भूलिया आके एहन लगैया कि हमरा इनका खत्म केला से ई दुनिया में ककरो से कोई प्रेम करना छोड़ देते तो हम दोनों मरे ला तैयार छी। मार दिया हमरा आप दोनों कहू। के, लेकिन एक आदमी के नहीं मारू, हमरा दोनों के संगे संगे जाए। हम कहू डोराई बाबू, हम कहू जो अहाँ के मारला सँ प्रेम खत्म भ जैते तेहन कते मारि देते। अरे अहाँ एहन कते गेलै, लेकिन प्रेम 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 होइ छै। बाबू डॉक्टर साहब, हम अपने के नीक गप कहि रहल छी। आखिर हम की करू, आखिर बताउ हम की करू? अरे अपने की करब बुझलहुँ? कते हम सपना देखने रही कि बेटी के धूमधाम से जाकर बियाह शादी करब, कोनो नौकरी वाला चाकरी वाला लड़का खोज के, आ से देखियो सब चीज मिट्टी में मिला गेल। अरे किछु नहीं मिट्टी में मिलैया, बुझलिए? किछु नहीं मिलल है। अरे बेटी तऽ बेटी छै, बुझलिए? जो मोन जचि गेलै, पसंद भेलै, तब ने केलकै प्रेम। आ प्रेम एगो अथाह चीज छै, समुद्रो से अथाह चीज छै, बुझलिए कि नहीं? लाली, आ हमर हाथ खोलू, रस्सी खोलू। जब हमरा अहाँके मरला से अगर प्यार के ना लोग छोड़ देते तो हम नहीं करेंगे। हटाओ एकरा, खोलू रस्सी खोलू। इतिहासो गवाह रहते कि एक प्रेमी प्रेमिका के दोनों के साथ में मार दिल के। खोलू रस्सी। बाबूजी, बाबूजी, अहाँ कैला कोने छी? चलू कोदार ला, दुनू गोटा के हमरा साथे साथे मारि दिया। आह, बाबूजी, आह। हमरा दुनू गोटा के गला में मारि दिया बाबूजी। कम से कम साथ जी नहीं सकै छी तऽ साथ मरि सकै छी ना। अगर हमरा दुनू गोटा के मरे से अगर लोग कोई नहीं प्यार करते तो मरे ला तैयार छी बाबूजी, हम खाना में बैठे ला तैयार छी। देख लेलियै ढोरा बाबू, प्रेम एगो एहन गहरा चीज छै जे दुनू साथ मरे ला तैयार छै। हैं? उ जो मरियो जेतै तऽ ओकर प्रेम अमर भऽ जेतै। आके की आयत आ की ले, की ले? बाजू ने, बाजू ने। तो हम की करू डॉक्टर साहब, आइ बताउ हम की कर सकै छी? अरे की कऽ सकै छी? सुनू, संबंध तखने बढ़िया पवित्र हेतै जे अहाँ हुनका सिंदूर दऽ कऽ बियाह कऽ लियौ, बुझलहुँ कि नहि? ठीक छै, जब से दूरे दै छै संबंध बंद तब ओहो दिला तैयार छी। अब तऽ मन खुश भेल। हमर मन तऽ बड्ड खुश भेल। अब तऽ कम से कम आँखि खोलू, आब तऽ समझू कि हम एकरा से कते प्रेम करै छियै। डॉक्टर साहब, हमरा दुनू गोटे के आब आशीर्वाद दिअ। कहियो एकरा दूर रहेला, दूर रहेला। ई समझ गेलै हन, अहाँ समझ गेलहुँ हन, लेकिन हम अखन तक नहीं समझलहुँ ने बात के। जे समाज आइ तक कह एलै हन ओहि बात के हम बरकरार रखै ला चाहै छी। जे पूर्वज कह के कहैत आबि गेलै हन वएह चीज हम कहै ला चाहि रहल छी। एहि शादी से हम कखनो जाय सक्षम नहीं छी। पूर्वज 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 की पूर्वज कहै छी, पुरने विचार रखने छी। कहू तऽ टेक्नोलॉजी बदलि गेलै, हर चीज बदलि गेलै, हैं? अहाँ ओहि पुरना बात पर ध्यान देने छी, जात पात की ढेकाना पकाना पर ध्यान देने छी। समय बदलै छै, मनुष्य के बदलऽ पड़ै छै। राय बाबू, समाज समाज समाज, अहाँ समाज के बारे में हमरा सिखायब? हैं? एगो लड़का एगो लड़की विवाह कऽ लेतै बात के हम मान लेबै? ई कदापि नहि भऽ सकै डॉक्टर साहब, कदापि नहि भऽ सकै है। जे समाज के रीति रिवाज है, जे पूर्वज के रीति रिवाज है, ओहि बात के लऽ कऽ हम चलबै। ई बात के कोनो हम स्वीकार नहि कऽ सकै छी। अरे समाज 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 की समाज कहै छी, जाउ ने कोदारि से काटि के दुनू के जान लऽ लियौ। ऐसा समाज में अहाँके नाम भऽ जायत, ऐसे ढोराई बाबू डोराई बाबू, जान लेला से ढोराई बाबू नाम भऽ जायत, तऽ लऽ लियौ जान। डॉक्टर साहब अहाँ बात नहि बुझि रहल छियै। हम सब बात बुझै छियै। केते बड़का कलंक हमरा माथा पर चल, अहाँके पता है? हैं? यदि समझदारी एहि लड़का के रहितै तऽ ई घटना होय से पहिले, जे 7 महीना के बच्चा पेट में पल रहल छै, ई घटना होय से पहिले हमरा समझाबी आ हमरा समझौता करी, तब रिश्ता के मान सकै छलियै। लेकिन एते बड़का कलंक दऽ कऽ अहाँके बुझे के चाही। समझौता समझौता, यदि बच्चा अहाँके जांग पर पैखाना कऽ दे तऽ जांग काटि कऽ फेंक देबै डोराई बाबू। डॉक्टर साहब कपड़ा में दाग लग जाए तो लोग धो दे सरफ आ साबुन से, लेकिन दामन में अक्सर दाग लग जाए छै उ नहीं धुल पबै है। दाग तखने लगतै जखन ई लड़का ओकरा से ब्याह नहीं करते, ओकर संग नहीं रहते, तखन दाग लगले। यदि किछु भेबो केलै तू लड़का तो ओकरा संगे बियाह कऽ लेतै, तमे दाग के कोन बात छै? अहाँ के कोनो बात नहीं चले वाला, कहियो हिनका हमरा नजर से दूर भऽ जेतै आ ई बिसरि जा जे हमर कोनो बाप छलै कोनो घर छल। लाली जाओ चलू, जब बाबू के इहे में खुशी है तो चलो अपना सब चलो। एक मिनट रुको बाबूजी, कम से कम जाए जाए आशीर्वाद तो दे दिया। हे हट करा कलंकी, हट करा, हमरा नजर से दूर भऽ जाओ दूर। डॉक्टर साहब कहियो जा से दूर भऽ जाला नजर के सामने से। चल बेटी बाबूजी जे बेटी के देख के सुते छलिया, जे बेटी के देख के उठे छलिया, आई ओकर चेहरा देखला से आके इतना नफरत होइया किया बाबूजी हमर खुशी आके देखल नहीं चाहिए कि हमरा अगर एहि में खुशी भेटल तऽ अहूँके खुश होके चाही। अहाँ से एक्स्ट्रा खुशी नहीं मंगै छी। पर मान मर्यादा इधर पसीना के तू समझता ई छोट बरादरी, आय? छोट बरादरी के लड़का से तू मोहब्बत केला, प्यार केला, कि हमर बाप के तो लाज रखे के चाही कि आखिर हमर बाप की है? आय? तू रखले हमर लाज, तै दुआरे तोरा ई घर में जगह नहीं हो, बुझला कि नहीं? यहाँ से गेट आउट हो जाओ, जल्दी यहाँ से गेट आउट हो जाओ। आय के बाद तू बिसर जाइया जे हमर कोनो बाप छै। दीदी चल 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 जा। बाबूजी आई की केलू, की केलू बाबूजी? बरसों से कमाली जाते माटी में मिल गल बेटा, बरसों से कमाली जाते माटी में मिल गल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, आइ जे हम प्रेम विवाह के फैसला केलहुँ केहन लागल कमेंट जरूर करब। यदि हमर वीडियो नीक बुझाय तऽ लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब और कमेंट में जरूर लिखब जे ई वीडियो नीक लागल या नहीं नीक लागल। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।